ये देखो कते सुंदर साड़ी बेचारी जजमानी आ यदि हमर बहू रहत रह पंडित तऽ एना कऽ लोक के बेचारी आ देह पर धरथिन आ कहथिन देखी तो पंडित जी कते नीक लगै छै। हम कहते रही रोमांटिक में हम पंडित बड़ नीक लगैया। ओह क्षमा छौ काया फड़ैया करेजो फटैया ओकरा संग संग पेरुओ फटैया। की कहै छी, हमरा तऽ भगवान के जते पूजा करलियै तते हमरा रण मौसमाक नाथ बोला ओ ई साड़ी के की करू आह के एकरा हम उघार उघार के जो जो देखब तत हमरा करेजा में जुआ दे बेचारी। देखो देखो ई केहन साया देलखिन हँ जजमान, डोरिया सहित लागल छै। आ बेचारी पंडिताइन रहथिन एना कऽ लगा कऽ कहथिन देखो तो पंडित जी केहन निकल। ओ हाथ कपारे जरला सोयो हसन। ब्लाउज के हमरा देलक आ चल देबो कयलक तऽ लगैया कोइ जजमानी अइसन है जे हमरा दिल से ओकरा चाही। आइ ब्लाउज देलक कहीं बिहान ब्लाउज के तोरो बला देत। खैर जाय दियौ कोइ देले होतै, लेकिन पता तऽ नहि है। एकरा हम ओरिया कऽ ई हमर दिल के टुकड़ा है, एकरा हम ओरिया कऽ दिल के करेजामे बसा कऽ रखब। ई ब्लाउज देलक, बाप रे बाप कते सुंदर एकर रंग। बाप रे अब तो हम आयल आयल भोरे मोल आयल बाप रे। फोन कन्ने है फोनो बात उठाइए ना, उठाइए ना। फोन करे। हेलो। हाँ पंडित जी पहुँच गेली। हाँ जजमानी पहुँच गेली। की बाजू न? कहलियै हमर देल गिफ्ट केहन लागल अहाँके? अहाँके देल गिफ्ट? हाँ। कोन गिफ्ट बाजू ना तनी बाजू। देखियौ एकर मतलब अहाँ मोटा अखन नहि खोललियै। न जजमानी मोटा तऽ खोल लेलियै, बाजू न। देखियौ कोनो कोनो बात इशारे से कयल जाइ छै। हाँ हाँ बाजू बाजू। कहलियै एकटा ब्लाउज जे हम देली अहाँके से केहन लागल? हाँ ब्लाउज ब्लाउज तऽ बड़ नीक। अहाँ हाँ के छी? देखियौ बाप रे। अरे ओ गोरकी मोटकी जे बगलमे बैसल छलै भगवा काजर केने से हमही ने छलियै। ओ जे एक बेर कहली जे पंडित जी कुश लियौ। हाँ तऽ हम ने कहलियै पंडित जी लिउ पाछूमे ठूस लिउ। ओही ब्लाउज देली। हाँ हाँ आ ओहो हम अपन नापी। बाप रे बाप बड़ जजमान बात दिल के बात को एगो वहीं तऽ छी जे हमर दिल के बात बुझै छी, बाकी राम मसमात पंडित जी के खोजे कोइ नहि खोजे। बाजू। देखियौ राण मसमात रहू पंडित जी चाहे अहाँ रंडवा रहू, हाँ। हम अहाँके दिल के कोठा पर बैसने छी कि नहि बैसने छी? हाँ जजमानी हाँ हमरा दिल के कोठा पर छी बैठैले तऽ हमरो दू तल्ला कोठा है। बाजू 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 की चाहै छी अहाँ? देखियौ अखनो पूछै छी की चाहै छी। रे हम अहाँके दिलो जान से चाहै छी। नहि जजमानी तनी दिल के बात कहू। कई साल से हम ओनते बौआइ छी, ई बात सुनै ला हमरा जी तरसै। तनी कहू दिल के बात, लव लेटर वाला बात कहू। लिअ तऽ कहिए दै छी। हाँ बाजू बाजू। पंडित जी I love you. I love you, I love you too too, I love you too too. ठीक छै भेंट करायब ने कि हाँ। खाली ब्लाउजे लऽ के रहि जेबै? ब्लाउज के भीतरी वाला नहि चाही? न जजमानी ब्लाउज के भीतरी वाला तऽ चाही। चाही ने? हाँ हाँ हाँ। रुक। हाँ जजमानी कहू ने दिल के बात कहू ने। की कहू? तऽ लिअ सुन लियौ। I love you पंडित जी। की कहली एक बार कहू तऽ? पंडित जी I love you. I love you too too जजमानी to to. बाजू बाजू आरो की की कहै चाहै? आब हम की बाजू, जब दुनू घंटा एके बेर टनटनाइए गेली तऽ नीके छी। हाँ जजमानी से तऽ दिल के बात जजमानी दिल के बात एगो हमरो कहलियै पंडित जी हाँ बड़ा बेचैनी होइए, साँझ खन भोसकारमे चलि आयब हमरा सुनू घरके पाछू। साया ब्लाउज देलियै आ डलिया में जे टिकरी ठकुआ चढ़लियै से नहि देलियै हमरा। कोनो बात ठकुआ के अहाँके मलपुआ देब, आउ ने अहाँ। आह, एक बेर कहू ने जजमानी। I love you. Too too जजमानी। I love you पंडित जी। बाप रे, एक बार कहू ने जजमानी। I love you. हाँ, एनते कहैत रहू, एनते कहैत रहू जजमानी। अहाँ ला घर घरारी खेत गाय भैंस जे कहबै सब हम लिख देब। ना ना, ओते ना चाही पंडित जी हमरा किछु, हमरा खाली पेरू रजिस्ट्री कऽ दियौ बस। पेरू? अच्छा ठीक, पेरू कला पूरा शरीर अहाँके रजिस्ट्री। ठीक छै, रखै छी, हमर सासो नहि अबै छै। अच्छा ठीक है, सुनू ने, फोन करैत रहब। करैत नहि रहब, साँझ खन 8 बजे हम भुसकार के गेट पर याद करब अहाँके। भुसकार के गेट पर? हाँ, घर पाछामे। कोनो मरैया लगू? हाँ। ठीक है, आ चल आबू, चल। ठीक छै, bye. Bye bye bye. Bye bye. Bye bye bye, too too. ठीक। रखू जजमान, तन्ने हमरो खिलो। ओह बेचारी जजमान दिल के बात बुझलक पंडित। आब तऽ ई हमरा लेल इमोशनल चीज बनि गेलै, ई हमरा यादगार बनि गेलै। हे दाता दिनकर, हे देवी देवता, इनके हमरा खुशीके एगो फूल चढ़ैबै। ओह जब बेचारी ओते दिल से देलकै, एकरा पहिर लै छी, पहिर लै छी। बेचारी दिल से देलकै तऽ की। मेरी जवानी तेरी मस्त मस्त। बाप रे, कते सुन्दर से सील। हमरा तऽ लगैया एहिसँ पहिले से किछु हमरा से जनै छलै कि की हमरा कते खुशीसँ ई ब्लाउज लगैया 10 दिनमे सिलकै है। याद बैठा बैठा कऽ, लव लेटर बैठा बैठा पहिर लै छी, पहिर लै छी। बाप रे, एहिमे भोरो है, एहिमे बटमो है, बाप रे, एहिमे छोड़ियो है। कते नीक लगै छै। सुति रहै छै गार्डनमे, जेना लगै है हमरा बुढ़िया घटिया पर सुति कऽ चल। बाप रे बाप, हे दाता दिनकर, एहन दिन हमरा सब दिन दियौ, सब दिन दिहा, सब दिन। आह।